सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार, हम दुर्गा पूजाके विधि कहै छी। जय माँ दुर्गे। हम अपना हिसाबसँ कहै छी, होइ तऽ बहुत छै, तहन अहाँ सबके हमरा जे बुझल अइ तते हम कहै छी, सुनियौ। ई पाबनि शारदीय नवरात्राक नामसँ अधिक प्रचलित अछि। आसिन मासक परीबके कलश स्थापन घरक जे गोसाउन छथि ओहिठाम बालू दऽ कऽ जौ पारल जाइत अछि। ओ जयन्ती कहबैत अछि। एक अठवारा पहिनेसँ गाममे साफ-सुथरा केनाइ शुरू भऽ जाइत अछि। घर आँगनसँ लऽ कऽ बाड़ी-झाड़ी तक साफ करैत छथि। माँ भगवतीक दसो दिन सविधि पूजा अर्चना करैत छथि। दुर्गा सप्तशतीक पाठ, पूजा, स्तुति साधक लोकनि बहुत पवित्रतासँ करैत छथि। कहब अछि जे महिमामयी माँक आराधना राम भगवान केलनि आ रावण पर विजयादशमी दिन विजय पौलनि तेँ विजयादशमी कहबैत अछि। दशमी दिन दसो दिशाक यात्रा उत्तम होइत अछि। एहि दिन कोनो कार्य शुरू कयलासँ मनोरथ अवश्य सिद्ध होइत छैक। मिथिला, बंगाल आ आसाम तीन राज्यमे ई मान्यता छै जे भगवती दुर्गा नौ दिन नैहरमे रहि दसम दिन सासुर जाइत छथि। तेँ जतय माटिक दुर्गा बनाय पूजल जाइत छथि ओतय दूबि, धान, सुपारी, हरदिसँ खोंइछ भरि यात्रा दिन विदा कयल जाइत अछि। दशमीक पूजा धर्माचरण आ हर्ष उल्लासक पाबनि अछि। दुर्गा अष्टमीमे महाअष्टमी उपवासक बहुत अधिक महत्व अछि। भगवतीक खोंइछ भरनाइ, छागरक बलि प्रदान, कुमारि कन्याक भोजन बहुत नीक मानल गेल अछि। जिनका कयल होइ छनि ओ प्रतिदिन दूटा कुमारि आ अष्टमी नवमीक 9 टा कुमारि कन्याकेँ भोजन करबैत छथि। अन्यथा अष्टमी नवमी दिन जरूर करबैत छथि। दशमी दिन जे घरक सभसँ जेठ श्रेष्ठ रहैत छथि से जयन्ती कटैत छथि। पहिने दुर्गाक पूजा कऽ तहन जयन्तीक पूजा होयत। तकर बाद कचिया हाँसू जाहिसँ जयन्ती काटब हुनको पूजा कऽ जयन्ती काटि भगवतीकेँ सीरा आगू आ नवेद पर चढ़ायल जाइत अछि आ अन्यो देवी देवता सभकेँ चढ़ायल जाइत अछि। अपनासँ जतेक छोट सभकेँ माथ पर आशीर्वाद रूप देल जाइत अछि जकर मंत्र अछि जयन्ती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। आब पूजाक विधि। घरक भगवती लग प्रतिदिन कुलदेवीक आगू अरिपन, दुर्गा आ अपन गौरी पूजा तथा नवेदक लेल अरिपन पड़त। पूजाक सामान अछि फूल, फूलमाला, फल, दूबि, अक्षत, रोली, मोली, सिन्दूर, धूप, अगरबत्ती, पान, सुपारी, ऋतुफल, खीरा, औंकुरी, घी, दीप, आरतीक लेल टेमी फुलबत्ती, मिश्री, पंचमेवा, अर्घा पंचपात, आसनी, नैवेद्यक सराय, गंगाजल, लोटा इत्यादि। सभ कियो जयन्ती पारैत छथि आ किछु गोटे कलशक स्थापन सेहो करैत छथि। किछु अखण्ड दीप सेहो जरबैत छथि। खोंइछ भरक सामग्री एकटा चुनरी या लाल टुकड़ा लऽ लेब। दूबि, चावल, हरदि, पान, सुपारी, बताशा, नारिकेल, सिंगारक जते वस्तु होइत अछि से सब रहक चाही जेना सुगन्धित तेल, कंघी, फीता, अलता, ऐना, चूड़ी, सिन्दूर, टिकुली, इत्र, किछु कैञ्चा सेहो रहत तथा यथासम्भव अपना अनुकूल व्यवस्था करब। खोंइछ भरनिहारि सेहो नव वस्त्र पहिर सिंगार कऽ हाथ पएर रंगि कऽ माता लग जाइत छथि। धूप दीप देखाबैत छथि आ खोंइछ भरि मैयासँ आशीर्वाद ग्रहण करैत छथि। गाममे बेरू पहर ढोलकिया अङने-अङने जा कऽ दसो दिन ढोल बजबैत अछि। साँझमे जतेक धी-बेटी सभ गाममे उपस्थित रहैत छथि से सभ गामक मन्दिरपर, दुर्गास्थान सभ ठाम दीप लेसय लए जाइत छथि। तऽ ई भेल दुर्गा पूजाक विधि। धन्यवाद।